से सुना है, किताबों में लिखा है, सबने यही कहा है, सबने यही कहा है, प्यार करने वाले कभी डरते नहीं, हाँ डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं, जो डरते हैं वो प्यार करते नहीं। बाप रे, हम तोरा से कहिनो देर ला भेटले छी ना तऽ हमरा बुझाइत रहिए दिल पर हमरा कोनो बर्फ के सिल्ला डाल देले। अरे साही, हमरा मन ठंडा हो जाए आ जब तक नहीं मिले छे तब तक हम खाइबो नहीं करे छी। अरे मम्मी केतनो कहै तऽ एहि लेल हम भागि आबै छियै तोरा। ओहिना ने हमरा रोटीमे तरकारीमे सबमे तोरे नजर अबैत रहै छै। आब बताबी हम खा सकै छी? आ मम्मी केतनो कहै ने हमरा खाइ लेल तऽ हम बहाना मारि के हम चलि आबै हे, जाइ छी हम दोस्त से मिले। ओकरा की मालूम है कि तोरा से मिले ला आबै छी। हे, ओ दोस्त के नाम लऽ के अबै छै, लेकिन हम तऽ आ तोर तू जीवन साथी होबो ना की। हाँ, आ तू कथी के नाम लेके आबै छी? हाँ, हाँ। बहाना तऽ मारैत होबी ना। कखनो कहली कि जाइ छी दोस्तिनी से भेटऽ, कखनो कहली लाल काकी के पुतोह से। ये नहीं ने बहाना मारै छै। कहियो बाप। कहली गाँव वाली के पुतोह से। माय के मम्मी के तऽ हम पागल बना के रख दै छै। कभी कहै छै कि जाइ छै दोस्त से मिले, कभी कहै छै जे जाइ छै नानी हियाँ। हाँ। हाँ, बिना पैसे के। आ ओकरा मालूम नहि कि बिना पैसे के नानी हियाँ केना जेतै। केना जेतै। सुन पुचका, एगो बात कहियो? बोल। कहियो धोखा नहि दिए तो हमरा के? आ तोरा हमरा पर विश्वास नहीं हो? हम तोरा धोखा दे? कते सुंदर हम दुनू एक दोसर से प्रेम करै छियै। गे मरते दनम जन्म तक नहीं हम छोड़बो तोरा। नहि ने, हे देखी, प्यार कहियो करे हम वाला तोरा के बीच धोखा- में ना बहुते रंग के बात होइ छै। कहियो होइत होतै दोसरा के। कहियो हमरा तो दुनू धरा के- जेबही तऽ तोहर गार्जियन तोरा की कहै छै जे घर से नहि निकलऽ देतौ। हम भऽ तोरा- सकै छै हमरो कहीं माय हमर जानि जेतै तऽ हमरो घर से नहि निकलऽ देतौ। किया? तऽ कहियो प्यार कम नहि करिहे। प्यार हमरा तरफ से कहियो कम नहीं होते। तोरा खातिर तऽ हम घर के छोड़ देबै, माय बाप के छोड़ देबै। अगर हमरा कहते कि हम तोरा ओकरा से शादी नहीं करबो तऽ हम लेके भागि जेबो तोरा। ठीक कथी है। लागे हौ? बाप रे, एते हमरा प्यार एते प्रेम कमजोर है? करै छै ई? अरे जान से ज्यादा तोरा मानै छी आ तू हमरा माने हमरा खातिर। अरे माय बाप अगर तोरा नहीं मानतो तऽ हमरा खातिर कथी करबी? की करबै, तोरा संगे चलि देबै। हाँ, तब वादा नहीं भूलिए। कहियो नहि। हाँ, तऽ प्यार करै छी तऽ प्यार के बरकरार रख। सुन ने, हमरा लगे कोनो छोरी से नहि ने गप करै छै। तोरा अलावा हम कहै छौ ना कि ओहि छोरी से हम नजरो नहीं हम डालै छी। ठीक छै। कोई हमरा लाइनो मारे है तऽ हम कहै भाग भाग भाग, तोहर मुँह कान नहीं उठी। सुन ने फुचका, आब जाइ छियौ की? ठीक है। एहन न कि कनि देर बेसी एतऽ रुक जाओ आ सब दिन हमरा सबके जीवन में टाइट लग जाए। हाँ, तोरा की? पर तकरारी हो अथी ज्यादा माय हमर निगरानी रहै छै करै। निगरानी के। हाँ, ठीक हो, ठीक हो, हमहूँ जाइ छियै। माय के डर नहि ने छै टोलो अरे मोहल्ला के बहाना मारि मारि के आबैत रहै छै खेती में मिले, क्योंकि घर तऽ मिल नहीं सकै छै, तोरा टोलो में नहीं जा सकै छै। एहि लेल हम ई अड्डा बनेने छै मिले के दुनू ठीक छै, आदमी। जइयौ। अड्डा ठीक है ना? हाँ। हाँ, ठीक है, जो जो, हम जाइ छी। Bye bye. माई गे सुंदर दुलरुआ के मौरियो नाही, माई गे सुंदर दुल्हा के चंदनो नाही, याग माई चंदनो के गरमी। माई गे। सह कतऽ तू चल जाइ छी? तोरा कहलियै ने कि नानी हियाँ जाइ छियै तऽ रास्ता में चप्पल टूटि गेलै। देखी, एहि लेल हम चलि एलहुँ वापस। अरे या तऽ तोरा जे बहुत दिन आवे पेठिया पर से तोरा हम चप्पल कहै छलहुँ लाबि ने देलियै। कि हम ई चप्पल नहि लेबै, तू नकली चप्पल हमरा कीन देले। हवाई नकली चप्पल छलै? हवाई चप्पल हम पेहने छियै। बमपुरा वाली के बेटा लेलकै से देखी तऽ कते नीक पढ़ै छै। ओकरा तऽ भऽ गेलै हन 3 महीना। तोरा कब से आ कहै तोरा छलहुँ या बुधो दिन नहि, आठो दिन नहि भेलो, चप्पल तोड़ि कऽ चलि के गेलै। बुढ़िया, तोरा तऽ कहै छलहुँ कि हम सैंडल पेहने छी सैंडल, आ नानी हियाँ जेबै तऽ सैंडल पेहन, तऽ हवाई चप्पल बौआ कीन ले, हवाई चप्पल ले टूटि गेलो। टूटि गेलो तऽ अब हरदम पैसा पैर हाथ बुड़लो? धोइ छलो। पहिले सब बात छोड़, कहलियौ जे तोरा एते टाइम लगै छै बौआ रे, खाना आर बना कऽ तखन से इंतजार करै छौ। कहलियौ कि जे हम तोरा खाना नहीं खाबो, धूप में एलियो एते चोर चाचर में। दरभंगा वाली दादी नहि छौ? हाँ। तकरे पुतहु के भतीजी सँ तोरा रिश्ता तय केलियौ। एतेक सुंदर लड़की छै जे हमरा अन्हार घर के इजोत पुतहु आयत। ये खाली बुढ़िया, तोरा खाली शादिये बियाह के खाली लागल रह। तोरा एक बेर ना कह देलौ कि हम अभी बियाह नहीं करबो, नहीं करबो। हाय, केना नहि बियाह करबी रे? बात भऽ गेलै। अभी हमरा। हम खेले खेद कूदे के उम्र है। बियाह कहि देबो आ खेले कूदैत रहिए। बौआ रे, हमरा देखै छी, रहै छै, रहै छै, केना हमरा जे छै से भऽ जाइत रहैया रे। बुढ़िया खाना सनकि गेलै खाना बुढ़िया। नहि देखै छी दू दू दिन। आ तोरा जे कहैत हम रहै छै भागल बौआ जाइ रे, छियौ। खाना सीख तऽ सेहो नहि आ पढ़ाइ लिखाइ सेहो नहि करै छै। तऽ बौआ रे, बियाह कऽ ले आ दिल्ली बम्बई तऽ चलि जइहें। हम बेटी छियै कि हम अथी सवेरे सकाल तू हमर शादी करबे? आइ हम भागल जाइ छियौ कि उड़ारल जाइ छियौ? रे, कोनो कोनो चीज के समये पर ठीक होइ छै आ समय से जब नहि। ओ समय रहतै तऽ ओ जे छै से पाकि कऽ फुटि कऽ बढ़ि नहि जाइ बुढ़वा छै। होइल जाइ छी से तोरा टेंशन हो। हमरा कुछो नहि, लड़की जे छै से बहुत सुन्दर छै, लेनो देनो करि रहल छै आ ओहन पुतहु छूटत तऽ हमरा नहि हेतै। आ पढ़लो लिखलो छै। हाँ तऽ ला अगुआ के, हम ओहे टाइम में हम मना कऽ देबै। कए गो लड़की ई की बजली तू? माने एते मन बढ़ू छै? हाँ तऽ बाप बेइज्जत, अगर जबरदस्ती करबी तऽ हम बेइज्जत कऽ देबो अगुआ के। लेबी मुँह तोड़ के राखि देबो, एते फालतू तऽ मानलियै। बाप तोहर नामी गामी छौ, पान टोल के जे छै से तऽ पंचायत ओहे करै लेल तऽ छौ। कहै छौ कि अभी हम बियाह नहि करबै, 2 साल नहि करबै, अभी हम तैयारी करै छियै मास्टर के। मास्टर के बौआ, बियाह में कोनो ई नहि छै जे बेटी छै तू ससुराल जेबी, तू जे तैयारी कर। हाँ, बियाह लेकिन करा बियाह दिया, ओहिके करा बाद कऽ- हम बहू के सेवा में लागल रहबै। नहि लगबी, हम अपने तब जे हमर छै मास्टर के जे सपना है ना, सपने रह जेतै। सब रहते, हम अपने अखन पुतहु के करे धरे वाला चीज सब चीज करब। पुतहु हमर बहुते रहे, बीए देखने पढ़ल छी? छै। नेंगरा काकी के बेटा के कहै छलै कि हम इंजीनियर के तैयारी करै छियै, अले सवेरे सकाल कऽ देलकै शादी, इंजीनियर गेलै भाड़ में। ओकर वाला बात छोड़ छोड़, दोसर के देखौ सिने आगे के तरक्की देखै करै छियै छै ओकर बहू तकर केना देखौ। केना लड़े है दिन राति। ओहन ओ तऽ नीच खानदान के गे माय, गे माय, ई हाँ, जे तऽ छै एतेक नीक कनिया छै, एतेक नीक खाना देखै छी। आँय, ओ दरभंगा वाली के जे छै से कते दादी के कतेक नीक जे छै से सुपात। हाँ, ओहि तब- दादियो के सेवा करै छै, ओ अपनो साउस के सेवा करै छै आ सब टोलो मोहल्ला के। माय, ओहि दिना जे गेलियै से झट सना कनि पीढ़ी लऽ कऽ आ लोटा मे पानि लऽ कऽ एलियै। हाँ, एना तऽ बेटी पुतोह के शुरू करै में- छै? शुरू में सब ओहने रहे, देखावा के लेल करे कि हमरा कहत अच्छा, बाद में वह कुटाई करे, जब सास के जब कूटे ना तब पता चले। हाँ जो, हम सब झेल लेबै, लेकिन ई पुतोह हमरा मन समझाइ छै। जो हाँ खाना जो जो खा लेगो जो। तोहर बाते सुन के हमरा छोड़बा के लगै छै कोन गिरगिटी सवार भऽ गेलै हँ। कहै छै जे बियाह नहि करबै, केना नहि करतै बियाह? हम कऽ लै छियै, हम निफिकिर भऽ जायब। कमसँ कम एगो तऽ रोटियो बना कऽ रखत घरमे, कतहु बाध बोनसँ जरल मरल आयब, एक लोटा पानि हमरा देत। ई छोड़बा ओनाही करैत रहतै। लाली। हाँ, कहा ना। पप्पा के नहि देखै छियौ, कतहु गेल छथिन की? हाँ। ओ आ कहलुआ जे अथी पंचैती बैसतै, बुझलियै? तऽ कनि ओहिमे जे छै आबऽके छै। पंचैती? अरे झगड़ा होइ छै ने जमीन के लेल। ए, ककरा से? अरे फुलाही काकी नहि छै? हाँ। हुनके के घरमे। आरो रोज ककरा से? अरे हुनके दियादनी मे। ए, बुझलियै? तऽ ओहि झगड़ा दुआरे किया करे जाइ छै? ओहि दुआरे जे जमीन जथा कहै छै जे बाँटल भाई पड़ोसिया लागल तऽ बाँटि लेतियै, एहिमे पंचैती बैसाबैके कोन बात छलै? हँ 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 आ कहलुआ जे छै केम्हर जाइ छै? गेल छलियै अहिना बुलऽ ला। चले ठीके छै। ओहो भेटल छलखिन हँ झुलनी काकी। ए। हुनकर बेटाके बियाह भऽ रहल छै ने, तऽ ओहिके लेल जे छै कनि जे छै देखै छियै कनि लड़की लड़की तड़की। हुनका बेटाके नाम की छै, की छै? फुचका, फुचका। हँ हँ। तोरा तऽ पते नहि रहै छौ, तू तऽ घर तरमे रहै छ ने। ना, मतलब पेटमे छलैया, मुँहमे नहि अबै छलैया नाम। तऽ पेटमे नहि मुँहोमे राखै ने। हँ, फुचकाके बियाह हुआ वाला छै। बियाह हो भऽ रहल छै। ता ओ छौड़ा किछु कामो नहि करै छै, ओकर बाद मोटरसाइकिल पलङ्ग वलङ्ग आ बढ़िआँ जकाँ जे छै दहेज दऽ रहल छै। एकटा हमसभ पढ़लहुँ लिखलहुँ आ तकर बाद जे छै जमीन जायदाद भी खरीदलहुँ, एकोटा जे छै पैसो नहि देलक। पैसा तऽ छोड़े गए, एकटा पलङ्गो नहि देलक, बुझले? हँ? नसीब वाला छै छौड़ा, बुझले? ताहि दुआरे जे छै काकी जे छै चटमंगनी पट बियाह कऽ रहल छै, ककरो नहि कहै छै, भाँड़ि दै छै ने। ओ हँ। भाँड़ि दै छै आइ काल्हि, बुझले? बियाह फाइनल भऽ गेल छै? फाइनल छै, भऽ गेल। आबै छै ने ओकर पप्पा तऽ ओहि लगनमे जे छै कऽ देतै फाइनल। चटमंगनी पट बियाह कहलकै छै जे 10 दिनमे कऽ देबै, ककरो बुआ जे छै कहबै नहि, नाम गाम नहि बतबै छै जे कोन गाँवमे भऽ रहल छै। बियाह काटि देतै ताहि दुआरे। अरे समय सकाल खराब छै ने, समय सकाल खराब छै। जो घरे जो। ठीक छै। कतऽ जेबै? आओर देखैत रह, जो ख्याल रख। केना हम भगवानसँ मनाबै छियै जे ई रिश्ता जे छै से एकदम पक्का भइए जाय। काकी। हाँ बौआ। कहिया मिठाई खिलाबै छी? आउ बस इम्हर। भऽ गेलै, ज्यादा दिन नहि टाइम यऽ बौआ, बस कुछ ही दिन के छै। बेटा के फाइनल भऽ गेलै? हाँ, दरभंगा वाली नहि छथिन दादी? ओ, ओएह- हुनके पुतहु के भतीजी से। अच्छा अच्छा, हम पुछलियै तऽ हमरा कहलक जे छै नहि केओ बौआ बतबै छै कोन गाँवमे भऽ रहल छै। हम कहलियै नहि बतबै छै, समय सकाल जे छै आइ काल्हि खराब छै। उएह ने बौआ, देखलियै आँय, नारायणपुर जे छै सब बात भेल छलै आँय, आ एतऽ तक फलदानो भेल छलै हमरा बेटाके। तऽ कथी पैसा हमरा कौड़ी दैया कि नहि? हाँ सब, हाँ सब पैसा आर दै छै। लक्ष्मी आर जे छै विष्णु अहाँके घरे मे। बौआ, ज्यादा नहि। बुझलियै? कहलखिन कि 9 लाख गिनती आ 9 लाख मे छै से वएह 2 लाख राखि लेलखिन खर्चा ले आ ओहि 7 लाख रुपैआ हमरा दऽ रहल छै आ प्लस सब जते सामान छै हीरा सब। अइ अहाँके बेटा। बुझल करवा दियौ, करवा दियौ। खाली बुझलियै? एगो कहलियै की बौआ, हमर छौड़ा कहलकै फटफटिया लेतै, फटफटिया नहि देतै, एगो साइकिल कहलकै हन, हीरो होंडा। ओ, हमरा सुनऽ मे आयल रहै जे फटफटिया सेहो दऽ रहल नहि, साइकिल कहलकै हीरो होंडा देबै आ एगो रेडी देतै। बस ठीके ये, तऽ रेडी लऽ कऽ अहाँ सुनब और साइकिल लऽ कऽ ककर इएह ने चलतै? कतऽ पैसा कतऽ दै छै, देखै बेटा दै छै, छियै असमोच करब। मंत्री आर कतऽ की होइ छै से ओ घरमे अपन सुनब। घर बना लेब दहेज के पैसा सँ। हँ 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 भऽ बौआ, गेलै तऽ करू। बड्ड सुन्दर लड़की यऽ। कका कहिया अबै छथि? ओ आबि गेल छै, अथी दिना अयथिन, ओ शुक्र दिना। ओ तहन तऽ ठीके ये, चट मंगनी पट बियाह शुक्र कऽ के दियौ। अयथिन आ कहलियै की जे जेना हेतै तऽ बुध, अगिला बुध के बियाह करवा भऽ जेतै। दियौ। अखन से हमहूँ सब गाँवे पर छी, आब बराती सराती चले खाली जेबै। एगो बात कहै छी बौआ यौ, की बताउ, हमर छौरे नहि तैयार होइ छै। एहन नहि होइ जे कहै छै नहि जे कानल कनिया रहिए गेल आ कानी कटायल बर घुरिए गेल। छौड़ा छौड़ी कहूँ कहलकै जे छै गे माय, आइ पप्पा, हम कहूँ बियाह करबै, बताउ तऽ। केन बौआ यौ, अहाँ कनि जे छै से अहाँ तऽ भाइये लगबै, कनि समझा देबै। कहबै, हम कहबै। एनाहिते हर केओ मना करै छै, बुझलियै? हँ? साफे रे सबके छौड़ा मना की करै। कहै छै, 2 साल बियाह के नहि करबो, अगर करबिही तऽ हम जे छै से तांडव मचा देबो। आब बुझो एना हम एहनो अबै बेटा छी, हम भेलै। भेटबै तऽ हम कहि देबै। हँ, केन केन कहि देबै। जाउ, जाउ। केन कहि देबै। दुपहरिया हो गेलै, जाइ छी हम। ओ फुचका। भैया, हाँ। कतऽ घुमै छै रे आइ काल्हि, हँ? अरे आब तऽ गेल सुनल छलियै। तोर बियाह ठीक भऽ गेलो। बियाह? हाँ रे, अरे छुपबै छा केले, काटि देबो की? हँ, शास्त्री जी जकाँ काटि देबो ओ सार, नहि तऽ हमरो बियाह काटि देने रहा माधर जात। देखा, उल्टा पुल्टा नहीं बोला। हम बियाह अभी करे के मूड में नहीं छियै। हमर माय तब झूठे के पागल खाली पूरा बियाह गाँव कहिया फोड़ करबिही देने। रे, कहिया करबिही? हँ, तोरा मालूम नहीं कि हम मास्टर के अथी तैयारी करै छियै? अरे मास्टर के तैयारी तऽ हेबे करतौ, बुझले? हँ, तू सब एनाहिते आइ काल्हि छौड़ा सब जे छै, कहियो बैंक के तैयारी करै छै, ककरो कथू के तैयारी करै छै, आ भेटै छौ बाबाजी के ठुल्लू, बुझले? हाँ, तऽ तोरा बियाह सबके दान तऽ कऽ इहे ले। लागैए। बुझली, पप्पा तोहर शुक्रवार के अबै छौ। बियाह कऽ लेबै आ मानी बाबू के मार खाइत रहबै। अखन हमहूँ गाँव पर छी कनि। तब तऽ हमर चलि जायब मास्टर- बराती, बुझले? रसगुल्ला तसगुल्ला हाँ कनि तऽ तोरा सबके खाली बरातिये के लागे है आ भोजे खाय के मिठाई। नहि खुआबऽ के छौ तऽ से कहै ना। कहला ना खिएबो, जहिया बियाह करब तऽ बियाह दान खिएबे कऽ ले ना, बुझला? नहीं, टाइम तऽ तिलक तऽ दऽ टाइम रहल पर छौ। शादी होतै कि बेटाइम पर शादी कऽ लेबै? तोरा के समझेतौ, बुझला? तऽ माँ तऽ अखनो भेटल छला, कहलक जे शादी- फाइनल भऽ गेलै। हाँ। 9 लाख तिलक दै छै, रेडियो दै छै आर साइकिल दऽ रहल छै। शादी करवा देते आ मास्टर के डिग्री हमर सपने के सपने रहि तोरा तऽ नीचे से लऽ कऽ ऊपर तक जे छै नसीबे नसीबे छौ, बुझला? एकटा हमर सबके किस्मत जड़ल छला, बुझला? हमारा- जे एकटा लकड़ियो नहि देलक आ तोरा तऽ 9 लाख रुपया दऽ रहल छौ। जमाना जमाना के बाद है। तोहर शादी कहिया होलो? 5 साल पहले। तऽ 5 साल पहले कोई अमीर रहे? आब हो गेलै जो रे अमीर। जो, तोरा से के बहसबाजी मुँह कर। कथी हम फाइनल भऽ गेल छौ, बुझला? शुक्रवार के चल, हाँ, तऽ पप्पा तोरा आबै सबके छौ। लागे है कि छोरा के बियाह करवा देबै आ एकर मास्टर के डिग्री अथी है जरर होइया तोरा सबके। तोरी के बियाह के बाद खाली जे छै बराती डिग्री लऽ बराती सकै छै रे। बराती आ, कहियो नहीं गेल छ? हाँ? जो जो। हाँ, ज्यादा तोरा से मुँहे नहीं लगे। एहि लए लोक कहै छै प्यार मोहब्बतके जालमे नहि फँसऽके चाही, लेकिन ये नहि मालूम पड़ै छै कि कखन भऽ जाइ छै। ई शरदुआ प्यारके नौटंकी कऽ के चुपे चुपे बियाह कऽ रहल छै, हमरा एको बेर नहि कहलकै। आ ई एकरासँ पूछै छी कि धोखा दिएला हमही भेटलियै तोरा? किया हमरा बोले? चलि एलही? हाँ, चलि एलै। तू एते जे हमरा जल्दी बोलेली? आब तऽ मन बड़ खुश होतो तोहर। ये मन बहुते हमर पाइ जे भेट रहल छौ, फटफटिया जे भेट रहल छौ। ये हमरो मन खुश नहीं है। नीक मौगी जे भेट रहल छौ तोरा, ये मजबूरी करऽ के रहौ तऽ हमरा से के एते नौटंकी किया केले तू? क्या हम अभियो तोरा से प्यार कर रहल छी। चुप, पर आब की प्यार करबै? मजबूरी छियै। माय देखै छियै, हमर पूरा गाँव में शोर केने है आ छोरा बियाह नहीं करे। मजबूरी हमरा राजी होय पर। तो तऽ कहले कि हमर माय बाप राजी नहीं होती तऽ तोरा लग के चलि जेबो। कतऽ गेलौ दादा तोर? के मारे काटे के माय से हम नहीं डर छलै, बाप हमर आ रहल है शुक्रवार के ये शादी के लिए। आ तू हमरा नहीं कहले ई सब चीज, धोखा दिए के मन रहौ ताहि दुआरे ने? ये हम धोखा नहीं दे रहल आई छी। हमरा जे मजबूरी चीज दोसर से पता चलल तोहो कहि सकै छलै हमरा। मजबूरी हम बताबे वाला ही छलियै। की बतेबे, अब तऽ सब किछु फाइनल भऽ गेल। अब की करबी? हम आब हमर शादी ले गेलै, तूहो आब देख ले, दोसर शादी कऽ ले। नसीब में बुझाइ एते एतबे दिन के प्यार छलै आब। ठीके छै, कोनो बात नहि छै। रहल तऽ हमरा तोरा बिना भी नहीं जेतै, मगर मजबूरी है, की करी आब? कहे कि अब अगर हम तोरा लेके भागि जेबौ तऽ हमर मम्मी जहर खा के मरि जेतै। आब ना। एहिके खातिर हम माने पड़लै। हम मरिए जिए ताहिसँ तोरा कोनो फर्क नहि पड़ऽ वाला छै, लेकिन तोहर माय मरि जेतौ कि जिन्दा रहतौ से तोरा अखन से चिन्ता भऽ रहल छौ। कोनो बात नहि छै। जी बाते एहन बोलि देने तऽ हम की करियै? ठीक छै, कोइ बात नहि छै। ठीक है, तू हुआँ कऽ ले। कहलियै आब मजबूरी हम छियै, की करियै? हमहूँ साहब कऽ ले। बात मानि गेल छी आब। आ शुक्रवार के हमर पापा आबे वाला है। ठीक है, जो तो घर में का नहीं आबैत रहबे, खाना नहीं बनेलिए। रे सब काम कऽ लेलियै ने, आब तुरंते खाना बना लेबै। की करियै? कथी करै छलियै एते देर से? देखी तऽ धूप उगि गेल, अभी तक खाना बर्तने में जे छी। रे सब जर करलियै, केनो काकी सब आबि गेलै, तोरा बियाह के सब चीज अथी भऽ गेलियै हन, आ हमरा अनेक रंग के जे छै से गीत मन में आबि रहल हाँ, यऽ। तऽ तोरा- ई गीत गायब बेटा के बियाह में, ई गीत गायब। हाँ, तऽ तोरा केला नहीं खुशी होता? आब तऽ तोरा बड़ खुशी होता तो ना, आब तऽ राजी हो गेली ना। केना ने रे बाबू, आइ जे छै से पुतहु आयत, नया नया पुतहु आयत तऽ केकरा नहि छै से, पुतहु आबै छै तऽ केकरा नहि खुशी होइ छै बौआ रे? तू नहि जे राजी होइ छली तऽ एहन हमर मन गिर गेल रहै, एतेक हमरा लगा कि जी उड़ै छलै, केकरा लगे नहि बोलियै जे हमरा बेटाके समझा दियौ। हाँ, तऽ तोरे खुशी मिलत तो अभियो भी हम खुश नहीं छियो ई शादी से। ई की बाजि रहल छी? तोरा फिर भी- कथी भेलौ हन? कथी कमी करै छै बौआ रे? एतेक नीक ससुरारि छौ। हाँ, तऽ तोहर बात साली मानियो छौ। ना तैयो। जानै छी, साली छौ आ तीन गो सार छौ, कथी छौ तोरा कमी रे? हाँ, तऽ वएह साली में तऽ बिक जेबौ। सबसे कथी बड़ बिक जेबही? सबसे बड़ तऽ हमही ना छियै। सबसँ बड़ तू छी ने, लेकिन साली सबसँ छोट छै, तीन भाय छै, आ बाप रे तोहर साउ ससुर जे हेतौ एतेक नीक बेचारा हीरा हाँ, तऽ छै। हाँ, तऽ तोरा लेल नीक हो, हमरा लेल तऽ खराब है, क्योंकि सबसे बड़ हम छियै। सबके शादी होते तऽ सबके देख रेख हमही ने करबै। आ जे खर्चा होते सब हमरा। बात छोड़, तोरा लै छै से राखि देलियौ हन हलुआ बना कऽ, जो खा लेगो। हलवा बना के, हलवा माने कि आज शादी के लिए राजी हो गेलै तऽ आब नीमन नीमन चीज हमरा बना। हाँ अरे बौआ, हलुआ बना कऽ राखि देलियौ हन, मखान के खीर बना कऽ राखि देलियौ हन, आ खो, जे मन होतौ से खो, आ कनी गाल सब जे छौ सबटा फुला कऽ रख, नहि तऽ सारि सरोज सब पूछतै जे केहन गाल जे छै से केहन मुँह सुखल हाँ हौ। गाल फुला के रख, नहीं तऽ मौगी जे आते से उड़ाइर जाते आबिते। मर एहन बात की लए जे छै से बाजै लए एलियै हन? किया एलियै? किया नहीं अइयो, किया नहीं अइयो, कह ना। कथी कऽ लेलियन तू रे? तू किया एलियै? सब खेला कऽ लेली, आब कहै छै किया अइली? तोरा तऽ रास्ते मर में गे, तू आबै छली तऽ एना नहि बजै छली, चाची चाची हर चीज करै छली, आब तोरा की भऽ गेलौ? आँय, रास्ते में कह देलौ कि हम आब रिश्ता अथी हो तऽ तू केना? हम तोरा बिना नहीं रह सकै माँ हमरा देखै छी। हम तोरा बिना नहीं रह सकै छियै अब। तोरा की हमरा भेलै रे? से बियाह करऽ कहलक पड़तौ। दाइ कुछ कहल कनी, छौड़ा एनाही छै बकटा जे छै। एनाही नहीं छी अहाँके बेटा, अहाँके बेटा ओनाही छी। मतलब? हम अहाँके बेटा एक दोसर से प्रेम करै छी 2 साल से। प्रेम करै छियै? हाँ। आ ओहो 2 साल से? अहाँके वेदन नैया भऽ गेली कि ओकर बियाह दान लगाबे लगली? कम से कम ओकरो से तऽ पुछतियै कि बियाह करऽ लए तैयार छी कि नहि छी। ओकरा अरे मन में कोनो चकठवा, तें तू कहै छली जे हम 2 साल नहि बियाह हाँ, करबै, यानी 2 साल पहिले से करै छली बात आ 2 सही साल बोले। आगे जे छै से आब नहि करबी बियाह। बात सही बोले हो। एकर ती तोरा जे छै से आँखि छलो आलू के फाँक छलो, दिमाग में की भुस्सा खसल छलो टटीबा? आगे तोरा तऽ सोचे के चाही। की सोचे के छै? आँय, कतौ जे छै कोनो एक तरफा प्रेम नहीं केने छियै जे हम सोचतियै। गे तऽ ढिठगर कनिया के अहूँके बेटा कैले है। चुप, तोरा हम दाग करे के देबो। ढिठगर कनिया के बाबा लकनिया मुंह थकुइ देबो एकर ती जे छै तोहर माय बाप के। अहिना मुँह थकुच देबै? हम असगर गलती केने छी जे मुँह थकुच देबै यहाँ? हमरा माय से तू मुँह हमरा नहीं से लगा। कर पूछली तू किया जे छै से हमरा की बेटा कहले? हमरा माय से मुँह नहीं लगा। हाँ, मुँह नहीं लगा। से किया नहीं लगा रे? प्यार करे छले, आब नहीं करे छी। ओ हमर तोरा तोरा कहने सँ प्यार के नाम लै छै तऽ हमरा देह धन कऽ लगैया मुँह ये आब तोड़ि हमर देबो रिश्ता टाका। अच्छा तोड़ ठीक छै, प्यार करै छली, आब नहीं ने करै हमर छै? शादी लाग गेल है। आब नहीं ने करै छै? हाँ, नहि करै छी। बियाह शादी कऽ लेबही ना? हाँ। ठीक छै, तऽ ई पेट में के बच्चा जे छौ ने तकरा लऽ के ई घर में बैसै छी आब। पेट में बच्चा कथी? हमरा तू ओ बदनाम कर। हाँ। प्यार करे छले तऽ कथी मिले जुले से DNA बच्चा हो टेस्ट जा? जे हाँ। आब एक बेर ना, बैसो। तऽ एक तोरा बेर संगे नहि संगे माय बाप सब जे चलि हमरा जेतौ। फंसबे है माय के। चुप, केकरो बेटी जाटी छै? पहिले हमरा ओकरासँ सत बात पूछऽ दे, नहि तऽ आइ मुँह तोड़ि देबो। ई पहिले बैठ, बैठ दाइ। हाँ, कहू। ई पहिले कह, तू हमर छोरा वाला पेट में तोरा बच्चा पैलल छौ, लेकिन ई एते जे छै से दू गुल्ली टे ने 2 साल से खेलै छलियै, एको बेर तू हमरा कहली हाँ ये ललमुनिया चाची एना बात छै? तऽ रस्तो पेड़ा भेटै छली तऽ ई बात नहि अच्छा ओ बाजली। छोड़ू, हम दोसर के बेटी धी छियै तऽ नहि कहली, लेकिन अहाँके बेटा अहाँके जनमल रहै, अहाँके कहलक जे हम प्रेम करै छी? पहिने कहू। ई छुतरबा तऽ हमरा कतौ बियाह के लगबै छलै, एक से एक रिश्ता टूटि जाय, कहै कि हम बियाहे नहि करब, बियाहे नहि करब। लेकिन सुन जे हम डर से एना नहीं जे करै छी। छै अखन हम अपना बेटा के बियाह करिए नहि करिए अपना घर में छै, लेकिन तू जे ई कांड भऽ गेलो, तोरा से के करतौ बियाह? कतऽ मुँह के देखाबै करतै? लगतै? जकर धिया पुता हमरा पेट में छै से करतै, अहाँके बेटा करत। नहीं करबो ज्यादा अथी नहीं कर। ओ घर में ढुक जाबो तऽ निकले के नामे नहीं तू लेबो। कथी कहली? कथी कहली तू? नामे नहीं लेबो। की बुझै छै ई तो अही ना? अच्छा जबरदस्ती तू ककरो रे छूत ककरो हर से खेलवाड़ एने कर छोड़ देबो। एने अखनी जे जैतौ आ थाना अखनी मेडिकल जांच भऽ जैतौ तऽ जिंदगी भरि के जेल में कि चक्की हमर पिसबी। बच्चा नहीं है, हम प्यार करे छलियै, आब होतै कि हमरे से प्यार करे आरो करे। ई पहिले बता कोन साबुत छौ जे हमरा बेटा वाला बच्चा छौ तोरा। चलू ने जांच करा ले, हमहूँ आँख मुन के चलै छी। हमरे वाला जांच बच्चा कर कोन गारंटी कि उ हमरे तऽ वाला? समय बता देतो, दोसर के हो तऽ रहितियै दोसर ने के। तऽ दोसरे लग चुप ने जैतियै, रे। तोरा लग नहीं कहूँ जैतियै। खून जे छै से एक ग्रुप मिल गेलै तऽ कतौ के रहतै टटीबा तोरा ई पाँति नहीं, पाँति के हम दागि गुरु दै छी। मिले से हमर बच्चा हो जेतै, आर और के ग्रुप नहीं मिलते। सुन, तू चुपचाप जे छै हल्ला नहि कर, जो तो अपना माय के भेज दीहे चाहे तो अपना बाबू किया? के भेज दीहे, हम बात कर किया की बात करबै? हमरो तूहे घर के हमरो तऽ गार्जियन बुझल छी। रहै के चाही। हाँ? जे एना जे छै से की भेलै, आब आगे एकर की जे सुलेशन निकलतै। ओ आ हमरा माय बाप के ताहि दुआरे बजबै छियै कि किछु पाइ दऽ देबै आ कहबै पेट खसा दियौ। तऽ की करबै? आँय? की करबै? ओ तऽ तू की सोचै छी जे हम ना, हमरा माथ पर पिलसिन से लिखल छै कि हम बुड़बक छी। देख, प्रेम केने छी, ई प्रेम। पहिले देख, हमरा कह तऽ घर में धोखा तांडव नहीं नहीं करऽ कर। देबौ, धोखा नहीं हुआ। सुन, तऽ तू की सोचै छी जे हम शादी तऽ हमरा हमर घर होबे करतै। हाँ, करैया। हाँ। अपना बेटा से तऽ तोरा बियाह नहि होत हर किस्तो नहि। ए, आ तू अपना बेटा के दोसर जगह बियाह कर लेबे? हाँ। देख ले। चुपचाप तू देख ले बौआ। हाँ, देख लेबे, तू की कर देख ले। लेबही? हमे तऽ हिले वाला छियै कोनो। जाबौ तऽ एकरा संगे लके जेबै। चल रे, चल। ए बाप रे हम बाप। नहीं जेबो तोरा। कहि रहल छियौ ने, चल। कहै छौ ने नहि जेबो। चलऽ पड़तौ तोरा। मतलब एते तू हमरा घर आबि कऽ एते पर रहली जोर से हमर फंसा दे। हक छै एकरा पर, एकर बच्चा छै हमरा पेट में। बाप रे बाप रे, चक्कठ जो जो टटी बा जे महतो से कर गा। बाप रे बाप, हम चल, कोन हमरा कमा के करिए गे खुआइए। मैया गे मैया। हमरा कमा के खुआइए, हमरा दुनू के देख प्यार तऽ के निशानी जबरदस्ती। रहतै ओकरे लके हम सब ठीक जीबै। नहीं होय, देख चल, ले। ठीक नहीं होय, चल। देख माय, ठीक हमर नहीं जाए तू फंसबे हमरा। एखन। रे, बाप रे बाप, सबटा बाप कैल धाल पर पानी फेर देलकै। एहन एहन बेटा बेटी जे बेटा रहतै कोखि में तऽ जीते जी माय बाप जे छै से मरि जेतै। देखै देखलियै केहन जे छै से कुलंखड़ी भऽ गेलै।